ले जाओ दीदी बहन सब आना लिया 100 रुपया में 5 गो सामान या 5 गो आइटम। ए ए की की सब पाँच आइटम तोरा? हाँ यो भाई साहब, 100 रुपया में देखिए 5 गो सामान छे। की सब छे 5टा सामान? हे एगो देखियो ई ऐना या। हाँ हाँ, और की सब देखबा त ता ना बुझबा हमे 5टा सामान। दुइएटा भेल, 3टा भेल, 4टा भेल, एकटा की छियो? ए ककिए छियै आ ई नहि दबाई? नहीं नहीं नहीं, उ नहीं जहाँ रहते कंपनी ए से। 5टा ई 100 टका 5टा सब ओतना भेलै। 5 गो हमरा सबके देखियो एहिमे कंपनीये तरफ से भेटै छै जे ए भेटै छै। कंपनी तऽ हम नहि बुझै छियै तोरा कंपनी कते दै छौ, चाहे छी ठकिए के लए लाबी। देखू हे ठग फुसिया एकटा दोसर बात छै। हाँ। बुझलियै? हाँ। यहाँ के प्रॉफिट या मन या तऽ लिउ हाँ। आ नहि मन या तऽ नहि लिउ। और क्या आ 200 टका में कोन कहै छौ? 200 वाला में या ई बड़का है ना या। बड़का है ना। एकटा काम करू ना, ई राखि लिअ बुझलियै, आ 100 टका ई बड़का वाला दाम दियौ। नहि हैत भाइ साहब। यौ यौ अहीं टा के दाम दियौ यौ। ए 2-3 टा लए ला। अपना बाड़ी झाड़ी में उपजैत रहतियै तऽ दैयो देतौ। ए 2-3 टा लए ला। हमरो सबके कंपनी लए से माल उठबै छियै, कंपनी जते सुविधा जाहिमे देतै ओतने में काम हेतै। ए तऽ कंपनी अहाँके अहाँ कते बेनिफिट? यहाँ 100 रुपया में 1 रुपया कम देबै तऽ हम नहि दिअ सकबै। ओते एक भए रुपया, गेल? हाँ। ए तेरी के ओ ओकर होलसेलरे दाम छै, जे हिसाब से ताहि हिसाब से ए काम कनियो करबै। कम कए कऽ लिअ ने। ए ई देखियौ जी, यो ओहिमे कोनो दम नहि यऽ, ओहि कहीमे कोनो दम यऽ? देखियौ कोन चीज भाई साहब रहै छै लाइफ टाइम। ए लाइफ टाइम तऽ कोनो कोनो लाबै नीक सामान केहनो लेबै दामी ने। कपड़ा लगेतै ने हाँ। वही टाइम में ओकर खत्म भए जेतै। कोनो जाबत जियै छै ताबत पिन्है छै, जाबत ई एना कते दिन चलतै? ए लेबै एकटा यौ। ले ने लिअ। कते रुपया में दै छियै? ई 200 रुपया के। ई 200 के? आ ओ छोटका? ई 100 रुपया के। ओ 100 रुपया के? की क्या टाका गेल? मिला के दियौ ने तऽ 2टा। देखियौ ने क्या टाका गेल। मिलले या हरेक माल छै, एहिमे मिलबा नहि पड़ै। बहुते कहै छियै तऽ। बहुते नहि, एहिसँ कम मे भेटबो नहि करत। ई तऽ होलसेलरे छियै, हमरा सबके गाम गाम आ टहलै कोन छै। 5टा सामान दै छियै कहलियै? भैया देखै छियै ने? देखियौ की सब दै छै, पकड़िया सामान। एहि 200 वाला मे अहिना फरक तऽ छै। अहिने भेल, ई 4टा सामान भेल ने, एकटा आओर कोन यौ? कहाँ 4टा भेल? अहिना भेल, ककही भेल, ए पैर मे अहिना तऽ अहिना तऽ अहाँ कहबे करलियै, 5टा सामान फ्री कहलियै ने, तऽ एकटा आओर हेतै ने। की एकटा आओर हेतै? ए 5 गो या ने ये उ नहि होइ छै, अहिना तू अहिने भेलै ने। ए। 5टा सामान कहलियै की? दिमाग नहि ने खराब करू। की सुनलियै, के कहलक अहाँके कोनो? हम कहै छी, अहाँ कहलियै ने 100 रुपया एक मे सए 5 गो महीना, सामान। एक सए महीना 5टा सामान फ्री, तऽ 5टा सामान दियौ ने। से नहि ने कहलहुँ अहाँ तऽ बड्ड हाँ, ये भी दे पकड़। कोन ने कोन भाषा बजै छी। हम तऽ ठीके भाषा बाजै छी। ए हो बा, एकटा ई सामान छूटल यऽ ने, ई दियौ ने। ई ओहिमे छै एना बड़का। सुन ने, कतऽ से आयल छह? हमरा सबके यौ, हमरा सबके कतऽ से आयल छियै बुझलहक? हाँ। काम से काम राखू ने। तोहर जे मुँह पुरखी करै छह, ई एक समय ई है, ई एकटा तोहर शीशा टा देखै छै अगरती। नीक छै शीशा। शीशो के लागै छै हमरा ई उड़ि जेतै। ई धोइना तोइना बेचने घुरै छह, ओ जर जन जाय कऽ ठकि कऽ पैसा लै वाला। हाँ ई ओ सामान दै छै तब पैसा लै छै, ठकि के तोरा जेबी में से निकालि के ओहि राखि ऐना चलि मे जाइ ओ छै। ऐना मे ई आ दऽ जहिना कहै छै एकटा हम तऽ करी तो देबे ने करै छै। ए, ओ बात छोड़ि दियौ, जहिना कहै छै तहिना कहतै जे 2 गो एना मे एगो फ्री दए दियौ तऽ फ्री दए देबै। तोहर मुँह पुरखी नहि चलता गाममे, जे बात बुझ ले, बेचनाइ छोड़ा देबऽ, साइकिल साइकिल लौ सब चाचा, लौ। घेर लेबऽ। नहि, ई हाँ हाँ हाँ, ई बोलो 200 लौट ना। ए, तेरी में ए। है दियौ ने। ओहि महक नहि छियै सेठ, उ बात बुझू ने। केना केना बात करै छी? 5टा सामान लेने, 5टा सामान बोले तब ने 5टा सामान। 5टा ई पूरल, ई सेठ छियै से ये बड़का ऐना के सेठ ई छियै। बड़का मग छी। ए बड़का में 2टा सामान था। लिअ दियौ, एहिमे 5टा सबटा सामान व्यवहार रहत, एहिमे एकटा ई 5टा सामान डालियो दियौ ने चलिए तऽ। बड़का 5टा सामान दियौ। पाँच पाँच टा दह दिस नहि ने हाथ दहो। ए खाना जाइ छियै दाइ ले कमे चा घैंच देबू। आ, बड़ा खराब बुढ़वा छी कहलियै। खराब खराब रे। कतऽ के छियै? खराब खराब छै। अपना गाम के कतऽ बोले के तऽ छियै? खराब छी, एहिमे के दै छी उसार के से भेलै। ई 5टा सामान भेल? 4टा भेलै। एक, 5टा दू, भेलै। 3 4 5, एहिमे बेसी ए आ ई 6 भए गेल, ई राखू। ई कोन राखबै? राखै लए कोनो नहि राखबै, एकटा एना दियौ। है तेरी में कहीं ने कुछो बाबा को के हम की कहबै कहतै? ठीके तऽ कहै छियै। ओहि छियै, तू लिया न दे। लाओ ने ना नहीं नहीं प्रॉफिट है छै ओहिमे। कोई प्रॉफिट नहीं है, कोन चीज हमरा। एकटा हमहूँ लेबै डलिया। एना लगा कऽ 5 टा सामान भेटै छै, बुझलियै? हम अहाँके बड़का शीशा ले लेलियै। काय तरीमे झोल उठबै छियै? हम अहाँके बड़का शीशा ले दा ना, लेलियै। दा ना हौ, दा ना। हे, कथी दह? कहै छै हे, बेसी हीरो पानी नहि कर। नहि होइ छै बाबा प्रोफिट, बात बुझो ने, हमरो बात बुझो। एकटा आओर ले वाला लाइब दै साहेब छी। रहल छै, ओकरो हम मैया गे। मैं तू जो नहि देखै छी जबरदस्ती। हाँ। हाँ। तोरा धार नहि छियौ हम बिजनेस। है, ओ के टका के चीज छौ? इएह तऽ हे, बड़ा खराब बुढ़बा है। 5 टका चीज। हे, हे, ओ नहि ले, नहि ले। सौंसे साइकिल साइकिल हम राखि लेब। 5 टका के चीज छै भैया, 5 टका के चीज छै। मनुष्य नहि भेट भेल छै तोरा ए, ए, बाबा। नहि पटल ओकरा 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 सब किछु छीन कऽ राखि लेबै तोरा मन। भैया, हम 2 टका लाइब दै छी, रुकू। नहि हाथ ओहिमे डाली राखू ने। हे, तोरा किछु ना बना हौ। केहन बात करै छै? यहाँ लेबै भाजी? हाँ, लेबै। झोल नहि लगो। हाँ, लेबै लेबै। लगो पैसा। ना देबै। अच्छा, ले। बना दै छी। लेबै लेबै, तोरा 20 टका ले और ना आबै छी। नहि नहि। हम ना ना आबै छी। नहि नहि, जाउ ने तऽ खड़े रह बा। हे, हे, ना आबै छी, ओने दो। हे, हे, नहि आबै। आदमी तऽ मुँह लगा चलि जेबो। गे, की करबी मैया, ई पार्टी पापी पेट करबै छौ गे। है तोरी में बाते ने तू बुझै छी। अगे कमा के खाइ छै, लाज छै कथी कथी लोग जे है एकरा से ने खराब आदमी झोल उठबैत रहै छै। छीन लेबै साइकिल साइकिल सब। ओए बा, कथी छियै? अथी भए गेल छी, यस। कथी यस। हे, लाइसेंस छ तोरा? हैं? लाइसेंस नहि छै तऽ ओहिना कह छियै। दे, देख। कथी ई बेचै गाबे वाला गाबे लाइसेंस दे चाही? दे, हे, 1 टका के सामान मोहे तोड़ देबो। ओइ लिअ अपन सामान, 150 टका मे देबै। हाँ। बालो से बार दे के राखै छै, छोड़ू, नहि बेचबै। 150 टका मे देबै, दए दियौ। हमर घर मे कहलकै कि से 150 टका के घरमे सामान कहत एके समय लए ला। दिया दियौ 150 मे। ए, ओहिठिना बाड़ी मे ओ आबै छै ने, ओना सब फ्री मे से वाला लए कऽ राखै छै। फ्रीओ मे आबै छै? फ्री वाला आबै छै दू तीन टा पाछू मे। तऽ ई छोड़ि दियौ ने, एना लए लिअ ने। पैसा लाउ ने, दिमाग नहि ने खराब करू। तऽ ओहिना दियौ ने 150 मे यौ। दह ने, कहै छै सुनै छ ने, एक बेर मे हमर कोनो वैल्यू नहि छै। रंग तोरा बदल से देबा। कुटमैती जोड़े के छै, हमरा वैल्यू रंग राखब। बदल लेबा तऽ भागत धर। 150 मे देबै? है ले नहि जा। है, 200 टका लगा लग। 150 मे देतै बाबू? हाँ, दे, ले जा। 150 टका देथिन। नहि देबै 150 मे। दिया पर तू। हमरा आरके वो मर मराइ नहि होइ छै एहिमे। तो ठास के किया बाजै छी ओना? खाँसि के नहि, गोटे दे तमसे आ जाइ छी। तमसा जाइ छियै? हमरा सबके लए प्रॉफिट जेबै। नहि है, 150 मे नहि। लए जाइ छी ने। देखियौ तऽ केना के लए 20 टका दए के गेल ने। ओ तऽ और या तऽ ओ पैसा नहि लए लए के आयत, महा ठक छै। आँय, पैसा लए आब के 1 टका नहि, हमहूँ नहि देब तऽ हमहूँ दै छी। पैसा पैसा नहि लिअ न, ले जाइ छियै घर आ घुरे नहि आबै छियै। जा, ओने से बेच कऽ आबऽ तब देबऽ। हँ, ओने से आबू गऽ। ए, बेसी हमरा लए हीरोपनी नहि कर बाबा, हम सहना जाइ छियै तोहर। कहै छै बेच कहिया खसतै, शीशा फूटतै। लाबऽ पैसा, लाबऽ। पैसा खरे छन। सामान लऽ। हमर लोग छै उ। के छियै तऽ? से अब की जान करी जाइ ने थठिए तऽ वही न दे तो घर सुरे तो ओहिना बुझै छी। क्या घर छियौ घर? इएह घर है, वएह घर। तू की बेचै छी? सीम तीम लए कऽ बेचबै पूरी। तीन देब, यहाँ लेबऽ। ए, देखियो, ओहिमे कमीशन कुछ करऽ पड़तौ, नहि हेतौ लौटा। लाबऽ लाबऽ, तू लाबऽ। ए, दै चक्कर हाथ कर जा। ए, लाबऽ ने, बड़का छियै, हमहूँ नहि देखै छ। ए ए। जाउ ने, जाउ ने, यहाँके हिसाब बारी भए गेल। भए गेल, अच्छा। हमरे तरफ बाकी छ। तेँ लाबऽ ने 80 टका। ए, दै छै 80 टका, हाँ। हे, भेल गेल मे नहि टाइम लगबो, हम चलि जेबै। हम एहिठिना खड़ा भेल रहबै, ताहि से गुजर ए छै। तो दूटा बिकवा केला ना हम। दूटा बिकलै तऽ 2 दिना बैठबै ना। नहीं, चाय तऽ पीबो तब ने देबो। नहि, हम चाय चौके पर पी लै छी। चौके पीबो। कहलियै। दए ने दे 10 टका कम। कहली पैसे नहि देतौ, और कहले ने नहि एलै पैसा। देलियै बाबू, भए गेलै। पैसा बेमानी करता। तोरा अपने नहि छौ दिल मे भरो। हो, भरोसे तो। हम नहीं लाबै 200 100 टका, ले जा पैसा, ले जा जा, लाओ टका लाओ। नहि छै कोनो काम कर। नहीं, कोनो काम लागि छै। जा हे। सामान के जे अपना लग छल सामान छै वाह, हे। ए पैसा छै मुल्का सामान छै वाला गेल बैठ सामानो छै तऽ बड पैसा छै हां पैसा रहतै तऽ मुल्का सामान छै ई दुई घंटा रोड बात जे रहै छै 2 घंटा द्वार पर तू बैठेना छै अखनी के छाप नहि हां देबै। आ तू एक सौ सामान छेबे कर पैसा जा ना हटा ना छोड़ ना नहीं लेबो।